लऽ कऽ से एलहुँ अहाँ सबके लगमे आइ। समस्त मिथिलावासीके गोर लागै छी आओर जितिया पाबनि करैवालीके सब बहिनके बहुत सारा शुभकामना जे अहाँ सबके जितवाहन भगवान शक्ति दौथ आओर अहाँ सबके व्रत पूर्ण होत। लेकिन एकटा छोट सनके बात कहब जे पारनके दिन अहाँ सब जब तक अष्टमी रहतै, सप्तमी दिन तऽ अहाँ सब सब चीज कऽ लेब, लेकिन जब अष्टमी चढ़त तऽ अहाँ सब किछो तोड़ि नहि सकै छी। जेना तोड़ऽके मतलब भेलै कोनो पत्ता तोड़ि देलियै, जेना तरकारी कटलियै या किछु केलियै, नहि करब। आओर इहो नहि करब जे रातिमे के खाना जे रहतै बचल, रातिमे हम बेसीके बना लै छी आओर काल्हि खना सहलमे नहि मोन करत तऽ हम नहि बनायब आओर वएह खाना हम चिलो सियारोके चढ़ा दी, अपनो खाना खा ली। बसिया खानासँ कहियो कोनो चीजके पारण नहि होइ छै। ई नहि कहब जे जितियेमे कहियो कोनो चीजके पारण अगर छै तऽ अहाँ टटका खाना बना कऽ पारण करू, कहियो दिनके खानासँ पारण नहि करू, एकदम अनिवार्य अछि। आओर पारणमे अहाँसभ गेनहारीके साग औंकुरी धऽ कऽ जरूर बनाबी। आओर खाना जतेक चीज बनाबी, लेकिन गेनहारीके साग औंकुरी धऽ कऽ जरूर बनाबी, से सभगोटाके आग्रह। आओर अहाँ सबके जानकारी सेहो देलहुँ। छोट सनके वीडियो छलै, केहन लागल जरूर कहब। आओर सभगोटाके फेरसँ गोर लागै छी। अहाँ सबके जँ वीडियो नीक लागैए तऽ आग्रह करब एकरा एक दोसरमे शेयर कऽ दियौ जे ई जानकारी सब तक पहुँच जाय। ई जानकारी सब तक पहुँचनाइ एकदम जरूरी रहै छै। पाबनि ककरो हुए सबके नहि बूझल रहै छै, तऽ अहाँ सब पहुँचा देबै तऽ बहुत नीक लगतै। ताहिके लऽ कऽ दिलसँ धन्यवाद, गोर लागै छी।